नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू में मुख्य समाचार। रौथहर में और 2 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि। नेपाल में संक्रमित के संख्या 54 पहुंचल। संक्रमित बढ़ैत गेला बाद परीक्षण में तीव्रता। अखन धरि पीसीआर आ आरडीटी मिला कऽ 54,826 टा परीक्षण कयल गेल। लॉकडाउनक कारण किसान सब समस्या में पड़लो पर सरकारक ध्यान नहीं गेल। तरकारी बिक्री नहीं भेला पर खेते में सड़ल। सांसद डॉक्टर सुरेंद्र यादव अपहरण संबंधी निवेदन वकील कार्यालय सेहो दर्ता नहीं केलक। दर्ता के लेल समय मांगल गेल। आ विश्व भरि कोरोना से मृतकक संख्या 2,12,000 पहुंचल। भारत में 937 गोटे के मृत्यु। आब समाचार विस्तार में। रौथहर में और 2 गोटे में कोरोना वायरस संक्रमण के पुष्टि भेल छै। काठमांडू के टेकू स्थित राष्ट्रीय जनस्वास्थ्य प्रयोगशाला में कयल गेल परीक्षण में दुनू गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। कोरोना संक्रमण पुष्टि भेला संगे ओकरा सबके नारायणी अस्पताल के आइसोलेशन में राखि कऽ इलाज शुरू कयल गेल अछि। संक्रमित होबयवला वृंदावन नगरपालिका वडा नंबर 9 भूसा आ देवाही गुनाही नगरपालिका वडा नंबर 1 के पुरुष रहल अछि। वृंदावन नगरपालिका भूसा के 24 वर्षक पुरुष चैत 17 गते भारत के कोलकाता से नेपाल आयल छल। तहिना रौथहरे के जंगसरिया घर भऽ कऽ देवाही गुनाही नगरपालिका वडा नंबर 1 करुणिया में रहैत आयल 35 वर्षक पुरुष में सेहो कोरोना देखल गेल अछि। ओ वैशाख 4 गते दिल्ली से नेपाल आयल छल। रहनु भएको देखिएको छ। रौतहट जिल्लाको वृन्दावन नगरपालिका वडा नम्बर 9 भूषाका 24 वर्षीय युवकमा कोरोना संक्रमण पुष्टि भएको राष्ट्रिय प्रयोगशाला टेकुले जनाएको छ। निज 24 वर्षीय युवक गत चैत्र 27 गते भारतको कलकत्ताबाट घर आएको र 22 गते क्वारेन्टाइनमा राखिएको बुझिएको छ। 17 गते भारतको कलकत्ताबाट I 22 गते क्वारेन्टाइनमा राखिएको बुझिएको छ। त्यसैगरी रौतहट जिल्लाकै जङ्गरसरिया घर भई हाल देवाही गोनाही नगरपालिका वडा नम्बर 1 करुनियामा बस्दै आएका अर्का 35 वर्षीय पुरुषमा समेत कोरोना संक्रमण भएको राष्ट्रिय प्रयोगशाला टेकुले जनाएको छ। छिमेकी मुलुक भारतको नयाँ दिल्लीमा आफैले सञ्चालन गरेको ब्याग उद्योगमा काम गरिरहेका निज 35 वर्षीय युवक वैशाख 4 गते नेपाल आएको बुझिएको छ। उनी नेपाल प्रवेश गरेको थाहा पाएपछि उनीसँगै परिवारलाई समेत क्वारेन्टाइनमा राखिएको थियो। रौतहटका यी दुवै स्थलमा कन्ट्याक्ट ट्रेसिङ लगायतको कार्य गर्नको लागि प्रदेश नम्बर 2 सरकार सामाजिक विकास मन्त्रालयले 2वटा टोली पठाइसकेको जानकारी गराउनु। नेपाल में देखल गेल संक्रमित में से अधिकांश भारत से आयल पाओल गेल छै। लॉकडाउन रहलो पर नुका कऽ नेपाल अयबाक क्रम नहि रोकायल कहैत प्रदेश सरकार सीमावर्ती क्षेत्र के स्थानीयवासी के सेहो सहयोग करऽ अपील केलक अछि। लॉकडाउन शुरू भेल चैत 11 गते से अखन धरि भारत से नुका कऽ प्रदेश 2 में सबसँ बेसी पर्सा जिला में सर्वसाधारण प्रवेश केने अछि। तहिना सबसँ कम 12 में 93 गोटे भारत से प्रवेश केने प्रदेश सरकार जानकारी देलक अछि। मार्फत लकडाउन सुरु भएपछि सप्तरी जिल्लामा 150 जना, सिराहा जिल्लामा 179 जना, धनुषा जिल्लामा 101 जना, महोत्तरी जिल्लामा 159 जना, सर्लाही जिल्लामा 338 जना, रौतहट जिल्लामा 257 जना, बारा जिल्लामा 93 जना र पर्सा जिल्लामा 343 जना गरी कुल 1620 जना व्यक्तिहरू नेपाल प्रवेश गरेको स्थानीय तहबाट बुझिएको छ। प्रदेश 2 सँ मंगल दिन धरि 2021 गोटे के पीसीआर द्वारा स्वाब परीक्षण कयल गेल नमूना स्वाब परीक्षण के लेल नमूना लेल गेल अछि, जाहिमे सँ 1145 टा नमूना के नतीजा आब बाँकी रहल अछि। तहिना अखन धरि 4700 गोटे के आरडीटी परीक्षण कयल गेल अछि। अहिलेसम्म जम्मा ऊ चाहिँ स्वाब कलेक्सन 2121 गरिएकोमा अहिले प्राप्त नतिजा अनुसार 967 नकारात्मक अथवा नेगेटिभ परिणाम आएको छ भने 9 जनाको पोजिटिभ रिजल्ट आएको छ। त्यसै गरी नतिजा आउनलाई बाँकी 1145 रहेको छ। त्यसै गरी आरडिटी अर्थात् ऱ्यापिड डायग्नोस्टिक टेस्टतर्फ अहिलेसम्म यो प्रदेशमा जम्मा 4700 जनाको ऊ चाहिँ ऱ्यापिड डायग्नोस्टिक टेस्ट गरिएको छ र त्यो मध्ये 4690 नेगेटिभ परिणाम आएको छ भने 10 जनाको पोजिटिभ आएको छ र आज चाहिँ यो जम्मा 105 जनाको ऱ्यापिड डायग्नोस्टिक टेस्ट गरिएको छ। प्रदेश 2 में अखन धरि 178 स्थान में क्वारेंटाइन के व्यवस्था कयल गेल सेहो प्रदेश सरकार जानकारी देलक अछि। तहिना क्वारेंटाइन सबमे से कुल बेड के संख्या 3838 रहल अछि। क्वारेंटाइन में 1495 गोटे आ होम क्वारेंटाइन में 1768 गोटे रहि रहल अछि। तहिना आइसोलेशन बेड के संख्या 248 रहल अछि। एहि प्रदेश में अखन आइसोलेशन में 16 गोटे रहल अछि। मंगल दिन आओर 2 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेला संगे नेपाल में संक्रमित के संख्या 54 पहुंचल अछि। रौतहट के 24 आ 35 वर्षक पुरुष में संक्रमण पुष्टि भेला संगे नेपाल में संक्रमित के संख्या 54 पहुंचल अछि। नेपाल में संक्रमण देखल गेल व्यक्ति सब अधिकांश भारत लगायत आओर देश से आयल अछि। अखन कोशी अस्पताल में सबसँ बेसी 31 गोटे के इलाज भऽ रहल अछि। नारायण अस्पताल में 3, चितवन में 3 आ सेती प्रादेशिक अस्पताल में 1 गोटे संक्रमित के इलाज भऽ रहल अछि। अखन धरि 16 गोटे इलाज बाद ठीक भऽ कऽ घर घुरि चुकल छै। जिल्लाका 24 वर्षीय र 35 वर्षीय 2 पुरुषहरूको स्वाब नमुना परीक्षण राष्ट्रिय जनस्वास्थ्य प्रयोगशालामा गर्दा पोजिटिभ आएको छ। उहाँहरू भारतबाट नेपाल आउनुभएको र क्वारेन्टाइनमा बस्नुभएको थियो। उहाँहरूलाई अस्पताल लगिँदैछ। यसरी कुल सङ्क्रमितको सङ्ख्या 54 पुगेको छ, जसमध्ये 16 जना निको भई घर फर्किएका हुनुहुन्छ भने हाल धनगढीमा 1, वीरगञ्जमा 3 र आज थप 2 जना आउने क्रममा हुनुहुन्छ। त्यसैगरी भरतपुरमा 1 र विराटनगरमा 31 गरी 39 जनाको उपचार भइरहेको छ। सबैको स्वास्थ्य स्थिति सामान्य छ। अखन धरि देशभरिमे 54,826 परीक्षण भेल छै, जाहिमे पीसीआर विधिसँ 10,807 आ आरडीटी सँ 44,019 टा नमूना परीक्षण कयल गेल मंत्रालय के प्रवक्ता देवकोटा जानकारी देलनि अछि। पछिला 24 घंटा में 1,193 टा नमूना परीक्षण भेल अछि। प्रदेश 1 में 4,828, प्रदेश नंबर 2 में 5,249 आ बागमती प्रदेश में 8,004 टा आरडीटी परीक्षण कयल गेल अछि। तहिना गंडकी प्रदेश में 4,936, प्रदेश नंबर 5 में 5,328, कर्णाली प्रदेश में 5,181 आ सुदूर पश्चिम प्रदेश में 12,283 टा आरडीटी परीक्षण कयल गेल अछि। हालसम्म जम्मा परीक्षणको सङ्ख्या 54,826 पुगेको छ, जसमध्ये 10,807 वटा पीसीआर विधिबाट गरिएका नमुना परीक्षण छन् भने आरडीटी विधिबाट गरिएका नमुना परीक्षणहरू 44,019 छन्। गत 24 घण्टामा नयाँ 1,193 वटा थप परीक्षण भएका छन्। आरडीटी परीक्षणको प्रादेशिक विवरण दिन चाहन्छु। प्रदेश नम्बर 1 मा 4,828, प्रदेश नम्बर 2 मा 5,249, बागमती प्रदेशमा 8,014, त्यसैगरी गण्डकी प्रदेशमा 4,936, प्रदेश नम्बर 5 मा 5,328, कर्णाली प्रदेशमा 5,181 र सुदूरपश्चिम प्रदेशमा 12,283 वटा आरडीटी विधिबाट नमुना परीक्षण भइसकेका छन्। देशभरि अखन 22,099 गोटे क्वारेंटाइन में रहल अछि। प्रदेश नंबर 5 में सबसँ बेसी 12,164 गोटे क्वारेंटाइन में रहल अछि। प्रदेश नंबर 1 में 2,288, प्रदेश नंबर 2 में 1,512, बागमती प्रदेश में 361 आ गंडकी प्रदेश में 676 गोटे क्वारेंटाइन में रहल अछि। तहिना कर्णाली प्रदेश में 1,309 आ सुदूर पश्चिम प्रदेश में 1,309 गोटे क्वारेंटाइन में रहल अछि। काठमांडू उपत्यका में 4 आ बाहर 103 क 107 गोटे आइसोलेशन में इलाज कराबि रहल अछि। एम्हर धनगढ़ी के कोरोना संक्रमित महिला के 5म रिपोर्ट सेहो पॉजिटिव आयल अछि। 25 दिनसँ सेती अस्पताल में इलाज कराबि रहल धनगढ़ी उपमहानगरपालिका वार्ड नंबर 5 के 34 वर्षक महिला के 5 बेर धरि कयल गेल थ्रोट स्वाब परीक्षण के रिपोर्ट सेहो पॉजिटिव आयल अछि। सेती प्रादेशिक अस्पताल के सूचना अधिकारी दिलीप कुमार श्रेष्ठ चैत 22 गते कोरोना पुष्टि भेला बाद संक्रमित महिला के 5 बेर धरि परीक्षण भऽ चुकल आ सब रिपोर्ट पॉजिटिव आयल जानकारी देलनि अछि। चिकित्सक सभक सल्लाह अनुसार हुनक थ्रोट स्वाब फेर परीक्षण कयल जायत। अखन सेती प्रादेशिक अस्पताल के आइसोलेशन में हुनक मात्र इलाज भऽ रहल अछि। ई महिला के स्वास्थ्य अवस्था सामान्य रहल सेहो अस्पताल जानकारी देलक अछि। लंबा लॉकडाउन के कारण समस्या में पड़ल सबके राहत वितरण के संगे विभिन्न स्थान में खाना खिएबाक क्रम सेहो जारी अछि। एहिके लेल समाजसेवी सब सेहो विभिन्न स्थान में समस्या में पड़ल सबके खाना खिबैत आयल अछि। एहि क्रम में धनुषा के लक्ष्मीनिया में सेहो स्थानीय समाजसेवी श्याम शाह बीतल 3 दिन से दैनिक 500 गोटे के 2 बेर खाना खिबैत आयल अछि। शाह लक्ष्मीनिया गाउँपालिका वडा नम्बर 5 भंगा बनिनिया के विपन्न मजदूर सहित समस्या में पड़ल सबके निःशुल्क खाना खिया कऽ सहयोग करैत आयल अछि। कोरोना वायरस रोकथामक लेल सरकार लॉकडाउन लागू कयला बाद अत्यावश्यक वस्तु एवं कृषि उत्पादन के ढुआनी सहज बनेबाक बतबैत आयल अछि। मुदा किसान सभक उत्पादन बिक्री नहि भऽ कऽ समस्या में पड़ल अछि। एक दिस तरकारी आपूर्ति कम भेलासँ उपभोक्ता महग में खायब बाध्य अछि, दोसर दिस ढुआनी नहि भेलासँ किसान सब लाखों के नोकसानी बिहोर रहल अछि। सरकार खाद्य वस्तु एवं अत्यावश्यक वस्तु के ढुआनी में कोनो रोक नहि लगौने बतबैत आयल अछि। मुदा किसान सब अपन उत्पादन बाजार धरि पहुँचाबऽ नहि पौलासँ समस्या में पड़ल अछि। चितवनक खैरहनी नगरपालिका वडा नम्बर 2 के घनश्याम दास 22 बीघा में तरकारी खेती कयने छल। लॉकडाउन के कारण तरकारी बिक्री नहि भेल कहैत व्यापारी तरकारी नहि लऽ गेलासँ हुनक बाड़ी के उत्पादन बाड़िए में सड़ल अछि। बिक्दैन मार्केट यो तरकारी भनौँ न, यो तरकारी नबिकेर यस्तो फलामफाल छ। अब के गर्नु, अब यहाँ जम्मा क्षेत्रफल हाम्रो छ 22 बिघा। 22 बिघामा अब कामदार हाम्रो छ यहाँ जम्मा तपाईँको 30 देखि 35 जना यहाँ काम गरिरहेछ। अब यसको लागि अब यो लकडाउनको कारणले अब हामीलाई यस्तो मारमा परेछु। अब कहाँ जाने, के गर्ने, कसो गर्ने, यही भइरहेछ। अब बजारमा लाँदा बजारमा खुल्ला खुले छैन पुरै बजार, अब कहाँ बेच्नु, के गर्नु हैन। बजार खोलिदिए पो त हुन्थ्यो, हाम्रो सबै मान्छे निस्केर खाता हुन्थ्यो। अब यो तपाईँको 100 रुपियाँ किलोमा बेच्ने यो पाटे घिरौला 100 रुपियाँ किलो बिक्छ। पोहोर 100 रुपियाँ किलो बेच्यो, यो पालि तपाईँको यो 10 रुपियाँमा पनि छैन यसको लिने मान्छे। तहिना 10 बीघा में लगाओल गेल टमाटर आ 3 बीघा में लगाओल गेल सजमनि सहित आओर तरकारी सेहो बिक्री नहि भेलासँ बिगड़ल दासक कहब अछि। ओ लॉकडाउन भेला एम्हर 5 ट्रक टमाटर नष्ट भेल आ एखनो 10 ट्रक सड़बाक अवस्था में पहुँचल बतौलनि अछि। ओ टमाटर 10 रुपया प्रति किलो में बिक्री करऽ खोजला पर समेत बिक्री नहि भेल उपराग कयलनि अछि। अब 3-4 गाडी त फालिसक्यो, 10-15 गाडी अझै छ टमाटर, कोही लिने मान्छे छैन। 10 रुपियाँ किलोमा उठाउने मान्छे छैन यहाँ। अब पोहोर त 50-60 मा बेच्यो। यस्तो रातोमा पुरै पाकेर पुरै रातो भइसकेको छ टमाटर। यो न पोखराको पार्टीले केही फोन गर्छ, न यो नारायणघाट, न तपाईँको काठमाडौँ, कहीँ उ गरेपछि कोही लिने मान्छे छैन। 10 रुपियाँ किलो अहिले दिँदा पनि माने छैन लिनु। तर बजारमा कहीँ फाटफुटे चाहिँ 100 रुपियाँ बिकिरहेछ। लॉकडाउनक कारण ई सीजन में मात्रे 2 करोड़ रुपया धरि नोकसानी हेबाक ओ उपराग कयलनि अछि। संघीय संसद राष्ट्रीय सभा अंतर्गत के विधान व्यवस्थापन समिति संक्रामक रोग ऐन के कार्यान्वयन के विषय में परामर्श शुरू केलक अछि। मंगल दिन सिंहदरबार में बैसल समिति के बैसार में संक्रामक रोग ऐन 2020 के कार्यान्वयन मापन एवं मूल्यांकन के विषय में परामर्श भेल अछि। बैसार में सहभागी विज्ञ सब तत्कालीन आ दीर्घकालीन रूप में ऐन कार्यान्वयनक लेल सरकार के सुझाव देबऽ जल्दिए मस्यौदा तैयार कयल जेबाक बतौलनि अछि। संविधान सभा सदस्य रमेश लेखक आओर देशक संक्रामक रोग संबंधी ऐन आ ई देशक महामारी कोना लड़ि रहल अध्ययन कऽ कऽ कानून निर्माण करऽ सरकार के सुझाव देल जेबाक बतौलनि अछि। संरचनाहरू के बनेका छन्, इपिडेमिक भनेको के, यो ऐनको परीक्षण गर्ने हो भने केही प्रश्नहरू, यस्ता प्रश्नहरू हुने गर्छ। यो ऐन समसामयिक छ भन्ने प्रश्न हुने। परीक्षण गर्ने सन्दर्भमा परीक्षकले, सांसदले यो ऐनलाई परीक्षण गर्ने सन्दर्भमा हेर्ने कुरा, प्रश्न सोध्ने र त्यसको जवाफ लिने कुरा। यसका विषयवस्तुहरू पर्याप्त छन्? यो ऐनको प्रभावकारी कार्यान्वयन भएको छ? ऐन कार्यान्वयन गर्न बन्न पर्ने संरचनाहरू के बनेका? बैसार में संविधान सभा सदस्य तथा वरिष्ठ अधिवक्ता खेमलाल देवकोटा ऐन निर्माणवाद परीक्षण से आयल उपलब्धि के समीक्षा आ अगिला दिन में अवलंबन करबाक विधि के सेहो समीक्षा कयल जेबाक बतौलनि। कार्यान्वयनको विधि अवलम्बन गर्ने कुरालाई यो परीक्षणले चाहिँ अगाडि बढाउँछ। परीक्षण आफैमा फेरि परीक्षणको सामुन्नेमा खडा भएको हुन्छ। परीक्षणै ठिक ढङ्गले भयो कि भएन भन्ने कुराले पनि फेरि प्रश्न उठाउँछ। त्यसो भएको हुनाले अन्तमा प्रत्याजित व्यवस्थापन तथा सरकारी आश्वासन समिति सभापति एवं सांसद रामनारायण बिडारी कर्मचारी के सार्वजनिक विदा देवा, काज नहि करबाक, आर्थिक मंदी बढ़ेबाक किसिम के आदेश जारी होइत गेलासँ विशेष ऐन आवश्यक रहल मुदा विपद व्यवस्थापन ऐन से काज कर नहि हेबाक बतौलनि अछि। होइन, अब देश अक्रान्त परेको छ पनि भन्छ, कर्मचारी काम गर्न पाएको पनि छैन, ऊ घरैमा सुतिरहेको छ, उसले त क्या मजा आयो त। अब यसलाई त गर्नु पर्थ्यो के त भने मेरो चाहिँ अन्दाजमा उसको बिदाबाट केही कुरा कट्टी हुने, केही कुरा आधा हुने इत्यादि इत्यादि कुराहरू छलफल हुन सक्थ्यो नि। उसको घर बिदा टन्न बस्ने, उसले घर काम गर्न नपर्ने, देशमा आर्थिक मन्दी भएर खतम हुन लाग्ने, अब यस्तै यस्तै प्रकारका मनलाई जे जे मन लाग्यो त्यति आयो जारी हुने। कोही त्यसो भयो हुनाले अब स्कुल बन्द छ, पढाइ खतम छ, त्यस कारणले विशेष ऐन चाहियो। यसको निम्ति यो विपदले भ्याउँदैन। अलिक कम भएको हो, त्यसो भए फेरि पनि मैले संघीय संसद सचिवालय के सह सचिव अर्जुन कुमार खड़का संक्रामक रोग ऐन 2020 में संक्रामक रोग केकरा कहने एहि विषय में परिभाषित नहि भेल बतौलनि अछि। त्यसैले यसको परिभाषा नै अस्पष्ट रह्यो। यो ऐनको चाहिँ कार्यान्वयनकोमा चाहिँ यसको परिभाषा नै यसो कमजोरी पक्ष चाहिँ रह्यो भन्ने चाहिँ म निवेदन गरेँ। अनि के भन्ने यो चाहिँ आदेश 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 तथा समिति गठन गर्न सम्बन्धी व्यवस्था हेर्दाखेरि चाहिँ अब यो हाम्रो नेपाल सरकारले चाहिँ यो 2076 फागुन 16 गते नोभल कोरोना रोग रोकथाम तथा नियन्त्रण उच्च स्तरीय समन्वय समिति गठन गर्यो। तर यो ऐनले के भन्छ भने आदेश जारी गर्ने भन्छ र त्यो समितिको कुरै गर्दैन। त्यो ऐनमा चाहिँ समिति भन्ने व्यवस्था छैन, आदेश जारी गर भन्छ। सरकारले चाहिँ के गर्यो भनेदेखि यो चाहिँ कार्यकारिणी निर्णय गरेर चाहिँ समिति गठन गर्यो, त्यो ऐनको गर्यो। अर्को थर्डमा आएर के भने त्यही ऐनलाई प्रयोग गरेर चाहिँ यो दफा चाहिँ 2 को दफा 1 र 2 प्रयोग गर्यो भनेर नेपाल राजपत्रमा चाहिँ सूचना प्रकाशित गर्यो। बैसार सरकार के सुझाव तथा निर्देशन देवा मस्यौदा तैयार कर संविधान सभा सदस्य एवं वरिष्ठ अधिवक्ता खेमलाल देवकोटा आ संघीय संसद सचिवालय के सह सचिव अर्जुन कुमार खड़का के सहजीकरण करबाक जिम्मा समेत देने अछि। बैसार में समिति के सदस्य सब संगे प्रत्यायोजित व्यवस्थापन तथा सरकारी आश्वासन समिति के सभापति रामनारायण बिडारी, विज्ञ सब खिमलाल देवकोटा, रमेश लेखक, राष्ट्रिय सभा के सचिव राजेंद्र फुयाल, कानून न्याय तथा संसदीय मामिला मंत्रालय के सह सचिव धनराज गेवाली आ संघीय संसद सचिवालय के सह सचिव अर्जुन कुमार खड़का के उपस्थिति रहल छल। शहरी विकास मंत्रालय अंतर्गत अगिला वर्ष के लेल नया योजना सब नहि बढ़ाओल जायत। बीतल वर्ष के योजना सबके निरंतरता दैत अर्थ मंत्रालय सब बजट प्रस्ताव कर निर्देशन भेला बाद नया योजना सब नहीं बढ़ाओल जायत। मंत्रालय के सचिव मधुसूदन अधिकारी अर्थ मंत्रालय के निर्देशन अनुसार बजट प्रस्ताव कयल गेल जानकारी देलनि अछि। मंगलदिन मंत्रालय में भेल परामर्श बाद सचिव अधिकारी नहि राखि कऽ नहि होवला किछु कार्यक्रम बाहेक आओर नया कार्यक्रम नहि बढ़ेबाक स्पष्ट कयलनि अछि। नहुने कि नयाँ कार्यक्रम बाहेक अरू नयाँ कार्यक्रमहरू थपिँदैन र गत विगतमा सञ्चालनमा रहेका आयोजनाहरूलाई निरन्तरता दिने गरी अहिले चाहिँ हामीले कार्यक्रम अगाडि बढाएका छौँ र खास गरिकन अहिले सहरी विकास मन्त्रालय अन्तर्गतका अलि फोकस्ड कार्यक्रम भनेको सुरक्षित आवासको कार्यक्रम जुन छ त्यो चाहिँ फुसको छानालाई जस्ताको छानाले रिप्लेस गर्ने त्यसलाई अलि हामीले प्रायोरिटी दिएर राखेका छौँ। काठमाडौँ उपत्यकाभित्रका केही नयाँ सहरहरू चाहिँ के अरे लाई अगाडि बढाउने हिसाबका कार्यक्रमहरू हामीले यहाँ राखेका छौँ र मूलतः हामीले चाहिँ यी कार्यक्रमहरूलाई प्रायोरिटी दिएर चाहिँ राखेका छौँ र नयाँ धेरै कार्यक्रमहरू थप्न सक्ने अवस्था छैन। मंगलदिन शहरी विकास मंत्रालय में भेल परामर्श में सहभागी सांसद सब एक निर्वाचन क्षेत्र में एक योजना राखि बजट प्रस्ताव कयल जेबाक सुझाव देने छल। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस मंगलदिन अर्थविद तथा पार्टी के पूर्व अर्थमंत्री सब संग परामर्श केलक अछि। कोरोना वायरस नियंत्रण बाद नेपाली अर्थतंत्र में पड़ि सकबाक प्रभाव के विषय में पार्टी पदाधिकारी, अर्थविद आ पार्टी के पूर्व अर्थमंत्री सब संग कांग्रेस परामर्श कयने अछि। कोरोना वायरस नेपालक पर्यटन क्षेत्र में पड़बाक प्रभाव, कृषि क्षेत्र आ औद्योगिक क्षेत्र के उत्पादन में अयबाक कमी सँ पड़ि सकयवला असर के विषय में परामर्श भेल प्रवक्ता विश्व प्रकाश शर्मा बतौलनि अछि। कोरोना विश्वव्यापी असर के कारण विदेश में रहल नेपाली सभक रोजगारी गुम सकबाक खतरा आ एहिसँ नेपाली रेमिटेंस में पड़ि सकबाक प्रभाव के विषय में सेहो परामर्श भेल ओ जानकारी देलनि अछि। अहिले जे जति राहतले कार्य गर्नु पर्दछ सरकारले र त्यसमा प्रतिपक्षले कुन ढङ्गले यसबारेमा धारणा निर्माण गरेर बोल्नुपर्छ, सार्वजनिक रूपमा बोल्ने मात्रै होइन, सरकारसँगको सहकार्यमा राहतलाई नागरिक पङ्क्तिमा सहजसँग पुर्याउन यो यो कोणबाट जान सकिन्छ भन्ने विषय। अर्को विषय, कोरोनाको सन्तास सकिएपछि नेपाल देशले, नेपालको अर्थतन्त्रले भोग्नुपर्ने गम्भीर चित्र के हुन सक्दछन् त्यसको पूर्वानुमान एउटा जिम्मेवार राजनीतिक दलका रूपमा नेपाली काङ्ग्रेस पार्टीले कोरोना पछिको इकोनोमीको बारेमा अहिले नै विमर्श सुरु गरेको छ र अर्थशास्त्रीहरूबाट अत्यन्तै महत्त्वपूर्ण विचारहरू आएको छ। नेपालको पर्यटन क्षेत्रमा यसले पर्ने प्रभाव, बाह्य थुप्रै देशहरूमा नेपालीहरूले रोजगारी गुमाउँदै गर्दा त्यसले नेपालको रेमिटेन्समा पर्ने प्रभाव। अखन सरकार उपलब्ध करौने राहत एकर व्यावहारिकता के विषय में सेहो परामर्श भेल अछि। तहिना प्रतिपक्षी दल राहत वितरण में केना क सहजीकरण कर सकबाक आ सरकार कोना आगा बढ़ला से उचित हेबाक विषय में सेहो परामर्श भेल प्रवक्ता शर्मा जानकारी देलनि अछि। कांग्रेस कोरोना महामारी के विषम परिस्थिति में विभिन्न क्षेत्र के विज्ञ संग परामर्श क रहल अछि। पार्टी के पूर्व स्वास्थ्य मंत्री आ चिकित्सक सब संग परामर्श केने छल। बुध दिन कांग्रेस पार्टी के केंद्रीय कार्य समिति के बैसार बजाओल गेल अछि। सत्तारूढ़ दल नेपाल कम्युनिस्ट पार्टी के सांसद महेश बस्नेत आ किसान श्रेष्ठ तथा पूर्व प्रहरी प्रमुख सर्वेन्द्र खनाल विरुद्ध सांसद अपहरण के निवेदन दर्ता कर सरकारी वकील के कार्यालय सेहो अस्वीकार केलक अछि। सांसद डॉक्टर सुरेंद्र यादव के अपहरण केने निवेदन दर्ता कर पहुंचल जनता समाजवादी पार्टी के नेता सब के मंगल दिन सरकारी वकील के कार्यालय निवेदन दर्ता नहि कऽ कऽ घुरा देने अछि। महानगरीय प्रहरी परिसर काठमांडू निवेदन दर्ता कर अस्वीकार केला बाद जनता समाजवादी पार्टी के नेता सब मंगल दिन सरकारी वकील के कार्यालय में दर्ता कर पहुंचल छल। जनता समाजवादी के नेता राजेंद्र महतो सांसद अपहरण कयल गेल सूचना देबय आयल अवस्था में सूचना नहि लेबाक काज भेलासँ ई निकाय सब कतौसँ परिचालित भेल स्पष्ट भेल बतौलनि अछि। ओ एहिसँ निरंकुशता कतेक धरि बढ़ल स्पष्ट भेल सेहो बतौलनि अछि। ओ नेपाली जनता इहे अवस्था अयबाक लेल नहि लड़ल कहैत आब अपना सब फेर जनता में जेबाक चेतावनी देलनि। हामी सूचना दिन आएको हो, त्यो जाहेरी निवेदन सूचना दिन आएको हो। त्यो सूचना पनि नलिने भनेपछि के हो त्यो? त्यो कहाँबाट हो? कतै न कतैबाट त होला नि त। अब अगाडि हामी जान्छौँ। अब जनतामा सबभन्दा ठुलो जनताको अदालतको अझ पनि ढोका बाँकी, त्यो ढोकामा हामी जाउँला, गरौँला। तर यो चाहिँ गम्भीर सवाल हो। यो राज्य कहाँ जान लाग्यो, निरङ्कुशता कहाँसम्म हो, यो चाहिँ प्रमाण चाहिँ देखिन लाग्यो हो। नेपाली जनताले यसको लागि लडेको थिएन, मरेको थिएन। जुन नेपाली जनता आज यो दिन देख्नु परेको छ, लोकतन्त्रमाथि प्रहार हुन लागेको छ, निरङ्कुशता हाबी हुन लागेको छ र यो अवस्थामा हामी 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 बहुत गम्भीर हुनुपर्छ। हामी सबै बाटो खोज्छौँ, जनतामा जान्छौँ। तहिना अधिवक्ता दिनेश त्रिपाठी सरकारी वकील के कार्यालय अध्ययन क क मात्र निवेदन दर्ता करबाक या नहि करबाक जवाफ देबाक बतौने जानकारी देलनि अछि। ओ निवेदन दर्ता लेबाक वा नहि लेबाक विषय में बहस भेल आ अपना सब स्पष्ट संग अतुका क्षेत्राधिकार भेलासँ दर्ता लेबा आग्रह कयने बतौलनि अछि। सरकारी वकील के कार्यालय अध्ययनक लेल समय मांगला बाद एक दिनक समय देने सेहो ओ जानकारी देलनि पर्दछ र किनभने सुरेन्द्र यादवलाई अपहरण गरेर यहाँ ल्याइएको छ, मरियट होटलमा राखिएको छ, प्रतिवादीहरू पनि यहीँ छन् र यसको षड्यन्त्रको तानाबुना पनि काठमाडौँमै बुनिएको हो र यहीँबाट उहाँहरू काठमाडौँबाट निजहरू गएर उठाएर काठमाडौँमै ल्याउनु भयो। त्यसकारण यो यहाँको क्षेत्राधिकार हो र त्यसमा पनि यो संहिताको दफा 4 ले नजिकको प्रहरी कार्यालयमा भनेको छ र त्यसै गरी अब जिल्ला अदालतको क्षेत्राधिकारको कुरा गर्दाखेरि पनि दफा 46 ले क्लियरली के हो भने जहाँ यसले पूर्णता पाएको हुन्छ या त्यो चाहिँ पक्षलाई दिएको छ। किनभने यो अपहरणको अपराध के हुन्छ भने एक ठाउँमा चाहिँ सुरु भएर अर्को जिल्लामा पनि अन्त्य भएको हुनसक्छ। त्यसकारण क्लियरली यहाँको क्षेत्राधिकार हुन्छ। त्यसकारण यो एउटा गम्भीर अपराध हो र प्रहरीले चाहिँ यो दर्ता नै इन्कार गर्न सक्दैन। जाहेरी नै लिन्न भन्न सक्दैन। त्यसकारण अब अहिले के हो भने नेकपा के सांसद बस्नेत आ श्रेष्ठ लगायत पूर्व प्रहरी महानिरीक्षक खनाल जनता समाजवादी पार्टी के सांसद डाक्टर सुरेन्द्र यादव के इहे वैशाख 10 गते महोत्तरी से काठमाडौँ आने छल। सांसद यादव पार्टी फुटेबाक लेल अपना के अपहरण कयल जका काठमाडौँ आने बतबैत आयल अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वव्यापी रूप में फैलल कोरोना वायरस के कारण मृतकक संख्या 2,12,516 पहुंचल अछि। संक्रमित के संख्या विश्व में 30,84,740 पहुंचल अछि। संक्रमित में से 9,34,403 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस से सबसँ बेसी अमेरिका प्रभावित बनल अछि। अमेरिका में मंगल दिन धरि 56,803 गोटे के मृत्यु भेल अछि। ओतऽ 10,10,507 गोटे संक्रमित रहल अछि। दोसर सबसँ बेसी इटली में 26,977 गोटे के जान गेल अछि। इटली में 1,99,414 गोटे संक्रमित रहल अछि। तहिना स्पेन में 23,822 गोटे के मृत्यु भेल अछि। फ्रांस में 23,293, बेलायत में 21,092, बेल्जियम में 7,331 आ ईरान में 5,877 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना चीन में 4,633 गोटे के जान गेल अछि। एम्हर भारत में कोरोना वायरस से मृत्यु भेनिहार के संख्या 937 पहुंचल अछि। भारत के स्वास्थ्य मंत्रालय सार्वजनिक केने तथ्यांक अनुसार संक्रमित के संख्या 29,974 पहुंचल अछि। भारत के महाराष्ट्र कोरोना वायरस के कारण सबसँ बेसी प्रभावित बनल अछि। अखन धरि महाराष्ट्र में 369 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। 8,590 गोटे ओतऽ संक्रमित रहल अछि। तहिना गुजरात में अखन धरि 162 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। मध्य प्रदेश में सेहो 113 गोटे के मृत्यु भेल अछि। भारत के उत्तर प्रदेश में अखन धरि 2,043 गोटे में ई वायरस के संक्रमण देखल गेल अछि। ओतऽ 31 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना बिहार में 346 गोटे में ई वायरस के संक्रमण देखल गेल अछि। ओतऽ 2 गोटे के जान गेल अछि। अखन धरि भारत में 7,027 संक्रमित नीक भऽ कऽ घर घुरल अछि। आब अंत में मुख्य समाचार एक बेर फेर। रौथर में और 2 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि। नेपाल में संक्रमित के संख्या 54 पहुंचल। संक्रमित बढ़ैत गेला बाद परीक्षण में तीव्रता। अखन धरि पीसीआर आ आरडीटी मिलाकऽ 54,826 टा परीक्षण कयल गेल। लॉकडाउनक कारण किसान सब समस्या में तरकारी बिक्री नहि भेला पर खेते में सड़ल। सांसद डाक्टर सुरेंद्र यादव अपहरण संबंधी निवेदन वकील कार्यालय सेहो दर्ता नहि केलक। दर्ता के लेल समय मांगल गेल। आ विश्वभरि कोरोना से मृतकक संख्या 2,12,000 पहुंचल। भारत में 937 गोटे जान गेल। बेस तऽ अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।